देखियौ, खास कऽ आइ काल्हि विवाद चलि रहलैए अन्नके बर्बादी आओर अन्नके अभावमे। दुनिया कहै छै भारत बड्ड खाइ छै, भारत कहै छै बिहार बड्ड खाइ छै, बिहार कहै छै मिथिला बड्ड खाइ छै। भोजनके वर्णन छै, दुनियामे के एहन छै जे नहि खाइ छै? हर केओ खाइ छै। अगर ई पेट नहि रहितै तऽ केकरोसँ केकरो दुनियामे भेंट नहि रहितै, हाथमे टाइम टेबुल सेट नहि रहितै, विश्वके समझौता डंकल आओर गेट नहि रहितै, जेबीसँ लऽ कऽ घर तकमे सेट इंटरनेट नहि रहितै अगर ई पेट नहि रहितै। श्रीमान, ई मिथिलांचल छियै, एतऽ सब चीजके अपन परम्परा आओर संस्कृति छै। पंचगव परमेश्वर द्वारा जे हमरा लोकनि पबै छी, ई हमरा मिथिलामे 5 प्रकारक होइ छै। इंग्लिशमे अलग अलग होइ छै, आलू छोले, माँ की दाल, मटर paneer, butter cutlet, butter kofta, fish fry, sweet and sour chicken, vegetable fried rice. प्रेम छै तऽ भाय भाय, नहि तऽ बाय बाय। लेकिन मिथिलामे से नहि छै। मिथिलामे ठाँव पीढ़ी होइ छै, सचार लगै छै। तऽ मिथिलामे भोजनो 5 प्रकारक छै। केना? अधपेटा, भरिपेटा, नकदम, थै थै आ महो महो। आब महो महो केना होइ छै? तऽ मुठिए चूड़ा, घुठिए दही, ओहि भोजनके भोजन कही। आ खाजा ऊपर मुँगबा दऽ जो करी विचार, नून मरचाइ संग धात्रिकक अचार, ताहू पर जो बेलगाम गुदगर दुधिया मालदह आम, अपना बाड़ीक रहै जो फेरा, एकाध हत्था मालभोगो केरा, ताहिमे पुछबाक कोन विचार, तखने बुझियौ नीक सचार। हाथमे छलिया कतरा आ जेबीमे किछु भाँगल, भोज बुझू भेल दंगल और धांगल। देबै जखने कल्ला तर डबल खिल्ली पान, देखतै दुनिया की थिकै मिथिलाक सम्मान। आगू टीका पाछू टीकी, जतरा पहर नहि आगाँ छीकी, धोती ऊपर ठेहुनिया अंगा, अद्भुत लोक बसै दरभंगा। दालि भात पर दहगर सकरौरी, बोरी पापड़ घी तिसियौरी, दुनियामे नहि जेकर जोर, दनौरी तिलौरी पर करकरौआ तिलकोर। तिलकोरे कोना देथिन असगरुआ, गरम चहटगर खम्हाउर के तरुआ, बाड़ीमे चतरल साग गेनहारी, पोखरिमे कूदै रहुआ बुआरी, गोइठा पर के सजबी दही, ओहि भोजन के महो महो कही। केरा के पात, अरबा भात, तरल तिलकोर, पटुआ के झोर, नहि बेसी तऽ थोड़बो थोड़, मिथिलामे रहै छी तऽ सुनू पराती भोरे भोर।